मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई साहित्यिक यात्रा छै, एहि साहित्यिक यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके सब रचना अहाँ सबके पसिन पड़ैए। आइ पुनः कथा यात्रामे हिनकर एकटा अभिनव रचना राखि रहल छी। रचना एहि रचनाके शीर्षक छियै ज्योतिष। आ ई खट्टर ककाक तरंगसँ लेल गेल छै। रचनाक पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। ओहि दिन ज्योतिषी मुसाइ झा हमरा ओहिठाम पतरा देखैत रहथि कि खट्टर कका भंगघोटना नेने पहुँच गेलाह। हुनका देखिते मुसाइ झा अपन पोथी पतरा समेटऽ समेटऽ लगलाह, परञ्च खट्टर कका पुछिए बैसलथिन, की यौ मुसाइ झा, की की सब होइ छै? मुसाइ झा सिटपिटाइत बजलाह, दिन ताकि रहल छी। खट्टर कका, एकर एकर की अर्थ भेलै यौ? दिन तऽ एखन छैहे, चारू कात सूर्यक प्रकाश पसरल छै, से अहाँके नहि सुझैत अछि की जे अहाँ दिन ताकि रहल छियै? ज्योतिषजी, से नहि, हिनका आङनसँ एखन नैहरमे छथिन, ओ कहिया औथिन सएह दिन हम ताकि रहल छी पतरामे। खट्टर कका, जहिया मोन हेतनि तहिया आबि जेती। ओहि खातिर अहाँ किया एतेक व्यग्र भऽ रहल छी यौ? ज्योतिषजी, परन्तु औथिन तऽ नीके दिनमे ने? खट्टर कका, हँ, जाहि दिन बदरी बेकाल नहि होइ ताहि दिना आबि जेथिन। मेघाच्छन्नं हि दुर्दिनम, से दुर्दिनमे तऽ नहिए चलती ने। ज्योतिषीजी कहलखिन, परञ्च एहि मासमे तऽ एकोटा दिन नहि हेतै। हमरा पतराके हिसाबसँ एकोटा दिन नहि हेतनि हुनका। खट्टर कका, एहि मासमे 30 टा दिन हेतनि। खट्टर कका कहलखिन जे एहि मासमे 30 टा दिन हेतनि, जहिया सुविधा हेतनि आबि जेथिन। ज्योतिष कहलखिन जे परञ्च काल तऽ एखन पूर्व छथिन ने। खट्टर कका, आउ मुसाइ झा, हमरा जुनि ठकू। काल की अहाँके चितकबरी घोड़ी छथि जे एखन पुबरिया हातामे चढ़ऽ गेल छथि? काल कोन घड़ी कोन ठाम रहै छथि से ने कहू हमरा। ज्योतिषजी कहलखिन, अहाँ तऽ शास्त्र मानिते नहि छियै। एखन दूर सूर्य दक्षिणायन छथि। खट्टर कका, जड़कालामे तऽ सूर्य दक्षिणायन रहबे करै छथि। आँय, एखन सूर्य दक्षिणायन छथि तऽ ई कोन नव बात कहलियै? जड़कालामे तऽ दक्षिणायन सूर्य रहबे करै छथि, गर्मीमे अपने उत्तरायण भऽ जेता। एहिमे हिनकर दुनू गोटाके कोन अपराध छनि जे बिदागरी रोकबा रहल छियै अहाँ? ज्योतिषीजी, हम की करियौ यौ, हम की करियौ? एखन 3 मास धरि हिनकर दिन नहि बनतनि। खट्टर कका, से किया? ज्योतिषजी कहलखिन, देखू, पूसमे तऽ बिदागरी हो नहि। खट्टर कका, कियाक नहि हो? ज्योतिषजी, पूस प्रशस्त नहि होइ छै। खट्टर कका, पूस मासके कोन दोष पूस मास केने छै जे प्रशस्त नहि होइ छै, से हमरा फरिछा कऽ कहू। ज्योतिषजी कहलखिन, आब अहाँसँ के झगड़ा करए, आब अहाँसँ के झगड़ा करए? माघ फागुनमे सन्मुख काल पड़ि जाइत छनि, चैतमे चन्द्रमा बाम भऽ जेथिन। खट्टर कका कहलखिन जे हिनकर विधाता बाम छथिन जे अपन दिन अहाँके हाथमे देने छथि, नहि तऽ फागुन मास कतहु कालक विचार होइए? चैतक चन्द्रमा कतहु बाम होइत? ज्योतिषजी कहलखिन, तकरा उपरान्त भदवे पड़ि जाइ छै। खट्टर कका, भारी भदवा तऽ छियै अहाँ। हमरा कहैत तऽ कौलके दिन बना देबनि हम। ज्योतिषजी, काल्हि तऽ दिक्शूले लागि जेतनि। खट्टर कका, कोना लागि जेतनि? बाटमे कतहु खुट्टी गाड़ल छै की जे दिक्शूल हिनका लागि जेतनि? ज्योतिषजी, अहाँ तऽ नास्तिक जकाँ बजै छी। सनौ सोमे तेजेत पूर्वाम, स्पष्ट लिखल छै पतरामे। खट्टर कका, किएक तेजेत? जँ यदि सरिपो तेजेत तऽ ओहि दिन सकरीसँ निर्मली वाली गाड़ी किया चलेत? मंगल दिन दरभंगासँ जयनगर ट्रेन किएक खुजेत? ज्योतिषीजी कहलखिन, जे दुख दिक्शूलमे चलै अछि से अनुचित करै अछि। दिग्बलमे चलक चाही सबके, सब गोटाके दिग्बलमे चलक चाही, दिक्शूलमे नहि चलक चाही। खट्टर कका, अहाँके बात हम सोलहो आना मानि लितहुँ जँ दिग्बलमे चलने कतहु रुपैआके तमघैल बाटमे भेट जैता। परञ्च हम तऽ सब दिन सब सब दिशा जाइ छी, ने कहियो दिक्शूलमे कहियो शूल गड़ल आ ने दिग्बलमे कहियो हमरा फूल भेटल। ज्योतिषजी कहलखिन, तखन अहाँके लेखे दिक्शूल किछु नहि अछि? खट्टर कका, ओ केवल अहाँके दृगशूल अथवा दृगशूल छी अथवा आँखिक शूल। ई अहाँके आँखिक दोष भेल। खट्टर कका कहलखिन, ज्योतिषीजी, तखन अहाँके लेखे वार दोष किछु नहि छै? जँ कनियाँ काल्हि यात्रा करती तऽ हुनका वार दोष नहि लगतनि? खट्टर कका, रोइयों भरि दोष नहि लगतनि। ज्योतिषजी, तखन शास्त्रे उठा दी। तखन तऽ अहाँके हिसाबे शास्त्रे उठा दी, तखन तऽ कोनो बाते नहि छै। एतेक रास जे कालक विचार कयल गेल छै एहि शास्त्रमे, तकर तऽ कोनो अहाँ मायने नहि दै छियै खट्टर कका। सएह काल तऽ हमरा सभक काल भऽ गेल यऽ यौ ज्योतिषजी। आइ आइ की तऽ मसान्त, काल्हि संक्रान्ति, परसू भदवा। अयौ एकटा टाट बान्हक हो तऽ 9 दिन पतरा देखैत बैसल रहू। औ संसारक आओर कोनो देश भदवा मानैत अछि? देखै छियै संसारमे यूरोप अमेरिका सब कहियो भदवा मानै छै? भद्रा महारानीमे वास्तविक सामर्थ्य छनि तऽ ओकरा सबके किएक नहि धरै छथिन अमेरिकावलाके, रूसवलाके, इंग्लैंडवला सबके? पृथ्वीपर आओर आओर जातिके दिक्शूल किएक नहि लगै छै? यूरोप अमेरिकावलाके अधपहरा किएक नहि धरै छै यौ? सबसँ बुड़बक दीनानाथ हमरे लोकनि छी। हमही मैथिल, हम अहाँ मैथिल छी तऽ हमही अहाँ सबसँ बेसी बुड़बक। खट्टर कका ई बजिते छलाह कि ओम्हरसँ दीनानाथ चौधरी पहुँच गेलाह। मुसाइ झाके कहलखिन, औ ज्योतिषीजी, हमरा आङनमे एखन नेनाके जन्म भेलै हेँ, तेँ अहाँके घरपर गेल छलहुँ, दौड़ले आबि रहल छी। खट्टर कका बिहुँसैत कहलथिन, तखन एहि खातिर आब तोरा अपसियाँत हेबाक कोन काज छह हौ? तोहर जे काज छलौ से तऽ पहिने सम्पन्न भऽ चुकलौ। दीनानाथ बजलाह, केहन लग्न कर्म छै से देखथिन ने पंडीजी? खट्टर कका बजलाह, हाय रे कर्म! इएह बुद्धि तऽ हमरा लोकनिकेँ चौपट कऽ देलक हौ। हौ, कर्म करत अपन बुद्धिए, एहिमे मुसाइ झा की देखथिन हौ? ज्योतिषजी अप्रतिभ भऽ चुपचाप पतरा देखऽ लगलाह। दीनानाथसँ पुछलथिन, कतेक काल पहिने नेनाक जन्म भेलैक अछि? दीनानाथ बजलाह, इएह करीब 10 मिनट होइत छै। ज्योतिषजी हिसाब जोड़ैत-जोड़ैत एकाएक छिलमिला उठलाह, अरे बाप! हम पुछलियनि, की यौ ज्योतिषजी, की भेल? बिढ़नी तऽ नहि काटि लेलक? ज्योतिषजी माथपर हाथ दए कऽ बजलाह, नहि महाराज, बिढ़नी कटैत तऽ कोनो बात नहि छल, ई तऽ भारी अनर्थ भऽ गेलै। दीनानाथके मुँह सुखा गेलनि। हुनकर पहिनहिसँ करेज धड़कैत छलनि। थर-थर कँपैत पुछलथिन, झट दऽ कहू यौ ज्योतिषजी, की बात भेलै? ज्योतिषजी बजलाह, कहू की कपार, सर्वनाश भऽ गेल। मूल नक्षत्रक प्रथम चरणमे जन्म भेलैक अछि, गण्डयोगमे, से अहीँपर जा कऽ बिसाएत। दीनानाथ पर वज्र खसि पड़लनि। ओ पुक्की पाड़ि कऽ कानऽ लगलाह। ज्योतिषजी गम्भीर भावसँ कहय लगलथिन, एकर दुइएटा उपाय छै। या तऽ नेनाकेँ कतहु जा कऽ फेक दहक गऽ अथवा 12 वर्ष धरि ओकर मुँह तूँ नहि देखहक। नेनाकेँ आइए मायक संग मातृक पठा दहक, नहि तऽ तोहर प्राण बाँचब बहुत कठिन छौ। मूलाद्य पादे पितरं निहन्यात्। ई तोरा वंशके नाश करबाक हेतु जन्म लेलकौ हँ ई तोहर नेना। ई कहि ज्योतिषीजी पुनः गम्भीर भऽ गेलाह। दीनानाथ हाथ जोड़ि कऽ पुछलथिन, किछु शान्तिक उपाय छै यौ? ज्योतिषजी कहलथिन, से सब तऽ एखनसँ करैए पड़तह। ददात धेनु सुवर्णं च ग्रहांश्चापि प्रपूज्यते। गोदान, स्वर्णदान, नवग्रह पूजा सभटा तोरा करबऽ पड़तौ। आब खट्टर ककाके ब्रह्म तेज भऽ गेलनि। ओ भंगघोटना पटकैत बजलाह, जे कियो ई सब लिखने अछि से महापाखण्डी फुसियाह छल जे ई सब बात लिखि कऽ गेल हँ। ज्योतिषजी बजलाह, परन्तु मुहूर्त चिन्तामणिकेँ अहाँ नहि मानि दै छियै? खट्टर कका डटैत कहलथिन, मुहूर्त चिन्तामणि नहि, धूर्त चिन्तामणिके कहियौ, मुहूर्त चिन्तामणि कहै छी। ऐँ? इएह सब लए कऽ तऽ अहाँ सभक व्यापार चलैए यौ। ज्योतिषजी घोंघियाइत बजलाह, तखन ग्रह नक्षत्र जे एतबा विचार कयल गेल छै से सभटा जाल थिकै की? खट्टर कका, जाल नहि, महाजाल कहियौ। महाजाल छियै जाहिमे बड़कासँ बड़का महाजन फँसाय नक्षत्रके आड़मे ज्योतिषजी अपन नक्षत्र बनबैत छथि। ज्योतिषजी विषण्ण होइत बजलाह, तखन भृगु पराशर आदि जे एतबा रास लिखि गेलाह से सब सभटा फूसि थिकै की? खट्टर कका फेर डटलथिन, इएह नाम बेचि कऽ तऽ अहाँ सब हजारो वर्षसँ ठक विद्या चला रहल छी यौ। जे अपना मोनमे आबय से अश्लोक गढ़ि कऽ जोड़ि दियौ आ ठोकि दियौ पराशरके माथपर। औ, हमहूँ भृगु संहिता, पराशर, होराशर सभटा देखने छी। ओतेक बुड़बक नहि छी। सभटा देखने छी। तेहन तेहन वचन ओहिमे भरल छै जे जेना यजमानकेँ जानि बुझि कऽ बुड़बक बनायल गेल होय। ज्योतिषजी अविश्वासक भावसँ पुछलथिन, अपने प्रमाण दऽ सकैत छी? खट्टर कका कहलथिन, एक दू नहि, अनेको प्रमाण देब। पूरा शास्त्र सम्मत प्रमाण देब। तावत भाङ तैयार भऽ चुकल छल। हम खट्टर ककाक आगाँ लोटा बढ़बैत कहलियनि, पहिने ई भऽ जाय तखन कका जे हेतै से हेतै। पहिने ई दियौ। विजया अहाँके लेल तऽ आवश्यक अछि। खट्टर कका एक्के छाकमे लोटा खाली कऽ गेलाह। तत्पश्चात ज्योतिषकेँ कहय लगलथिन, आब सुनू। चू चे चो ला ओ गोलाध्यायमे लटकल धूर्तराज सब तेहन ढोंग रचने छथि। उपपदे बुध केतु व्यांग योग सम्बन्ध के दुज अस्तुलांगी गृहिणी तस्य जायत नात्र संशय। यजमानक पत्नी मोटायल होथिन सेहो ज्योतिषी कुण्डली देख कऽ बुझि जाइत छथिन। एतबे नहि, यजमानिनीक स्तन केहन छनि सेहो पर्यन्त पतरासँ ज्ञात भऽ जाइत छनि। कठिनोर्धन कुचा कुजाचार्यो श्रेष्ठ स्थूलो मस्तना। यजमानक टिप्पणी देखलासँ हुनका पता लागि जाइत छनि जे यजमानक स्त्री के सङ्गे की की भऽ रहल छनि। जा मित्रे मन्दभाव मन्दभाव मस्ते तदीसे तंज भूमि जे वेश्या च जारणी वापी तस्य भारजा न संशय। नेनाके टिप्पणिए देख कऽ जानि जाइ छथिन जे ओ अपना बापक जन्मल अछि कि नहि। भग्न पादर्श संयोगा द्वितीया द्वादशी यदि सप्तमी चार्क मंदारे जायते जार्गो ध्रुवम। ताब ततबेटा नहि, हँ, ओकर जन्मके उत्पत्ति कतऽसँ भेल छै सेहो गन्ध हुनका लागि जाइ छनि। ग्रह राजे स्थिते लग्ने चतुर्थे सिंह का सुते स्वदेवरात सुतोत्पात जारता तस्या तस्या न संशय। हौ, ईसभ लण्ठै नहि छियै तऽ आर की थिकै? आओर एहन एहन पाखण्डीके एहि देशमे उपाधि की देल जाइ छै? ज्योति ज्योति विद्या विद्यार्णव। छी, एहन मूर्ख देश पृथ्वी पर आर कतहु भेटतौ? हम कहलियनि, खट्टर कका, जँ ज्योतिष सत्य नहि तऽ ग्रहणक काल ई लोकनि पहिने कोना जानि जाइ छै? खट्टर कका बजला, हौ, समुद्रक कातमे जे मलाह रहै छै से ज्वार भाटाके हाल पहिने कहि देतौ, परन्तु तकर अर्थ तऽ ई नहि जे तोरा काकीके जाँघपर कोन ठाम तिलबा छै सेहो ओ कहि देत। जे आकाशक निरीक्षण करैत अछि से पहिने कहि देतौ जे आइ राति भरुकबा कखन उगत, परञ्च ओकरासँ ई जँ हम पुछियै जे भुरकुरबा वालीके नेना कहिया हेतनि तऽ ई केहन भारी मूर्खता हैत हमरा हमर। सएह मूर्खता एहि देशके लोक कऽ रहल अछि आ धूर्तराज सब एहि मूर्खतासँ लाभ उठा रहल अछि। ग्रहण कालके हाल कहैत कहैत पानि ग्रहणके हाल सेहो कहऽ लगैत छथिन। एहि विश्वासपर यजमान यजमानिनीके मुड़ल जाइ छथि, खूब मुड़ल जाइ छथि यजमान यजमानिनी, आ हिनका सभक व्यापार अपन चलि रहल छनि। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ जे सब वचन कहलियै, अहाँ जे सब वचन कहलियै अछि से सब की वास्तवमे ज्योतिषके ग्रन्थमे लिखल छै? खट्टर कका बजला, नहि तऽ की हम अपना अपना दिससँ गढ़ि कऽ कहलियौ हँ? ज्योतिषक आचार्य तऽ एहिठाम बैसले छथुन, पूछि ने लहुन जे ई सब असलो ग्रन्थमे छनि कि नहि। सेहो ग्रन्थ केहन तऽ पराशर होरासर। पराशर होरासरके ईसभ बहुत मान्यता देने छथिन, तऽ ओहिमे छै ईसभ बात। ज्योतिषजी माथ कुरियाबैत बजलाह, हँ, वचन तऽ अवश्ये ग्रन्थमे छै, परन्तु ओकर सत्यतापर अहाँके विश्वास किएक नहि होइत अछि? जातक विचारके अहाँ मिथ्या बुझै छियै। खट्टर कका लाल लाल आँखि कए कऽ बजलाह, मिथ्ये नहि, लण्ठपनी कहै छी हम। तेहन तेहन अश्लील गारि ओहिमे भरल छै जेहन आइ काल्हि बरियातियोके नहि लोक जनाना सब जे छै से डहकनमे गाबि गाबि कऽ सुनबै छै। मुसाइ झा पुछलखिन, अपने दृष्टान्त दऽ सकै छी? खट्टर कका के स्पिरिट आओर तेज भऽ गेलनि खट्टर ककाके। तखन बजला, तहन सुनू, धनेशे सप्तमे वैद्य परजायाभिगामिक जया तस्य भवेद वेश्या महतापि व्यभिचारिणी। की डहकनमे एहन एहिसँ बेसी पैघ गारि होइ छै? अहाँ तऽ बुझि गेल हेबै, तोँ नहि बुझने हेबह, लेकिन ई ज्योतिषजी जरूर बुझि गेल हेथिन। आब अहीँ कहू जे डहकनोमे एहिसँ बेसी अश्लील गारि होइ छै? हुनका निरुत्तर देखि कऽ खट्टर कका बजलाह, एतबहिमे चुप भऽ गेलहुँ? देखू, सहोदरा बहिन दऽ की कहै छथिन, सहोदरा संगमम माहुर्ने द्वारा स्वरे क्रूर्यते सुखस्ते पापेक्षिते पाप सामने देव क्रूरा दिश्यंश समन्विते बरब्बा। हौ, एखन हँसी मस्करी तऽ आब सारो बहनोमे एहन हँसी मस्करी सारो बहिनोमे नहि होइ छै। हम कहलियनि, खट्टर कका, ज्योतिषमे एहनो एहनो बात सब हेतै से हमरा तऽ अन्दाजे नहि छलै यौ। खट्टर कका बजलाह, तोँ ज्योतिष पढ़लहक कहिया? बृहद जातक पराशर आदि देखबहक ने तखन पता लगतौ, तखन आओर तोरा आश्चर्य हेतौ, एहियोसँ बेसी आश्चर्य तोरा हेतौ। आब मुसाइ झाकेँ नहि रहि भेलनि, बजलाह, ईसभ फूसि थिक, तकर अहाँ प्रमाण दऽ सकै छियै? खट्टर कका शास्त्रार्थके मुद्रामे उत्तर देलथिन, प्रमाण स्वयं हमही। हमर टिप्पणिमे राजयोग लिखैत अछि। हमर जे जन्मकुण्डली बनल अछि ओहिमे राजयोग लिखल अछि। वाहने वाहने अस्तथा माने मानेशो वाहने स्थित लग्न धर्माधिपाप्याभ्या तु दुष्टो चेदहि राज्य भाग। परन्तु राज भेटबाक कोन कथा यौ मुसाइ झा, राज भेटबाक कोन कथा जे टाट लेबऽके हेतु एकटा राज पर्यन्त नहि, एकटा जन नहि भेटैत अछि हमरा। मुसाइ झा पुछलथिन, तखन अहाँके टिप्पणी पर विश्वास नहि अछि? खट्टर कका कहलथिन, मरुओ भरि नहि अछि हमरा विश्वास एहि सब बात पर। अहाँ जे लाल महिष लऽ कऽ लंझार चक्र बनबै छी से सरासर जाली दस्तावेज थिक। चाहे राजयोग लिखियौ वा जारयोग, दुनू फर्जी थिक हमरा हिसाबसँ। ज्योतिष पुछलथिन, से कोना? खट्टर कका कहलथिन, राजयोगक असत्यता तऽ प्रत्यक्षे देखा देलहुँ। रहल जार योगके, से अनेको तर्कशास्त्र योग लगा कऽ देखियौ। औ व्यभिचार पतरा देखि कऽ नहि होइत छै आ आओर ओहिसँ जे गर्भ होइत छै सेहो कोनो लग्नक हिसाब जोड़ि कऽ पेटमे सँ नहि बहराइत छै। तखन ज्योतिषी अनेर अनकर कोन कथा जे अपनो सन्तानक जार योग नहि पकड़ि सकैत छै। हम चैलेंजसँ ई बात कहै छी। मुसाइ झा एहि चोटसँ तिलमिला उठला। बजला, ज्योतिषक सभटा वचन सत्य आ प्रमाणिक थिक। शास्त्रकार लोकनि स्पष्टवादी छलाह, तेँ लए कऽ तेँ लए कऽ ओ सभ गलत नहि लिखि सकैत छथि। खट्टर कका, तखन अहाँकेँ अपन जन्मकुण्डलीक फल पर पूर्ण विश्वास अछि? ज्योतिष कहलखिन, अवश्य अछि। खट्टर कका, बेस, तऽ अपन जन्मकुण्डली कनेक हमरा दिअ तऽ, अहाँ अपन जन्मकुण्डली। ज्योतिषजी किछु धखाइत अपन कुण्डली बस्तासँ बाहर कऽ कऽ खट्टर ककाक हाथमे देलथिन। खट्टर कका कुण्डली देखि कऽ कहलथिन, की यौ ज्योतिषजी, हम फल कहू, अहाँ पड़ायब तऽ नहि? ज्योतिषजी, पड़ायब किएक? खट्टर कका, बेस तऽ सुनू। पराशर होरा होराशरके वचन छै, भौमांस भौमांसगते शुक्रे भौम क्षेत्र गते पिच भौमयुक्ते च दृष्टे च भगचुम्बन भाग भागमे भव। ई वचन छै कि नहि छै? आब कहू अहीं। आब अपन शुक्र शुक्रक स्थान देखू। ई योग अहाँके लगैत अछि कि नहि लगैत अछि? आब यदि अहाँ कही तऽ हम भाषा टीका कए कऽ एकर अर्थ बुझा दियै सबके। ई सुनैत देरी मुसाइ झा अपन पोथी-पतरा समेटैत विदा भऽ गेलाह। खट्टर कका बारंबार सोर करैत रहि गेलथिन, हौ ज्योतिषीजी, हौ ज्योतिषीजी, मुखशुद्धि लऽ लियऽ। परन्तु के घुरैए? ज्योतिषीजी ओतऽसँ लत्ते-पत्ते पड़ा गेलाह। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना खट्टर ककाक तरंगमे सँ ज्योतिष ज्योतिष रचना अहाँ सभके समक्ष रखलहुँ हँ। रचनाके उद्देश्य सिर्फ एकटा स्वस्थ मनोरञ्जन छै आ दोसर बात U P S C B P S C मे ऑप्शनल मैथिली राखऽवला जतेक विद्यार्थी लोकनि छी, हुनका सबके लेल ई परीक्षामे पूछऽ पूछै वला जे छै से ई चैप्टर छै। एहि सबमे सँ जे छै से प्रश्न पूछल जाइ छै। तऽ ताहि लए कऽ हम अन्तमे सब परीक्षार्थी लोकनिके कहै छी जे एहिसब रचनाके एक बेर नहि, दू बेर नहि, तीन बेर, जए बेरमे बुझियौ तए बेरमे एकरा सबके बुझियौ। हर श्लोकके अपन विशिष्ट अर्थ छै आ सबटा पराशर होराशर देखिए रहल छी जे सब बढ़िआँ बढ़िआँ ग्रन्थसँ लेल गेल छै। सब परमे टीका टिप्पणी खट्टर कका अपना भाषामे एहिपरमे जे छै टीका टिप्पणी केलखिन हेँ। एहिसब रचनाके वास्तवमे कोनो ई किनको भावनाके परमे ठेस पहुँचेनाइ नहि छै। हरिमोहन बाबू वास्तवमे दर्शन शास्त्रके प्रोफेसर छलाह। दर्शन शास्त्रके प्रोफेसर रहितो ओ मैथिली भाषामे एहन एहन रचना सब लिखने छथि, तैँ लए कऽ हिनका कालजयी रचनाकार कहै छै। अन्तमे सभगोटाके एके गो बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सभ पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।